कौन पत्ता रहे भैया? दोना कौन सा पत्ता है? ये है सतुआ का। सतुआ का पत्ता। सखुआ। सखुआ गेलै एहि तरीकासँ चना आधा आधामे सब्जी और चूड़ा आ दही, चूड़ा दही। हाँ हाँ, बस। अरे बाबू दो। एकटा और हेतै और बता दी। ई चूड़ा दही और दू रंग के सब्जी हम सब खेलहुँ हैं 50 रुपया की भैया। 50 रुपया में। आ एहन दही घरो में नहीं भेटल। नहीं नहीं, एक नंबर दही। एहन बेजोड़ छलै के जमाना के बाद रिक्शा जमाना पर के बाद, हाँ। ओहो हमरे दुआरे अहाँ नहि बैसतौ, अंठिया दै दिए। हाँ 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 आ ई एक्सपीरियंसो मजेदार रहल। हाँ। दोना में चूड़ा दही, मतलब हम तऽ नहि खेने रही, पहिल बेर खेलहुँ एहि हमहूँ तरीका खेलहुँ से। हैं पहिले बेर। माटि के बर्तन। माटि के बर्तन। ओ दोना सब चीज नेचुरल पर झिसिया रहल है कनि कनि तऽ हैया। पानि झिसिया रहल है। आ भैया, अहाँ संगे मोन खूब लगलै। हाँ, हाँ, हम आनंद दुनू आबि गेलै, हम आनंद दुनू आबि गोटा एक स्वाद के आदमी छी, नहि चाय नहि पान, मतलब पान मीठा पान खाइ छलहुँ, एतऽ किछु नहि। आ कोनो दुनियादारी में नशा नशेरी वाला छी नहि, नहि तऽ 90% आदमी जे अबै छथि बिहारसँ झारखंड पूजा पाठ करै लए, 90% के बात कहि रहल छी, तऽ ओ सब अल्कोहल तल्कोहल पर फोकस कइए दै छथिन। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। बासुकीनाथ के दर्शन के बाद हमरा सबके भोजन करैके मोन भेल और तऽ हम जब जाए कालमे देखने रहियै चूड़ा दही दोनामे दै छलखिन, ओकर व्लॉग कर रहल छी, देखबै छी। कहियो नहि देखने हेबै शायद। चूड़ा दियौ तऽ ओ वाला दोना, दोना वाला मे नहि यौ। हाँ, दोना वाला में दियौ। ओ दोने के बनबै दही चूड़ा। देखियौ, एतुका फेमस छै दही आ चूड़ा। चूड़ा एकदम पतरका प्लेट, एकदम अहाँके इको फ्रेंडली। कौन पत्ता रहै छै भैया? दोना दोना कौन पत्ता? दोना कौन सा पत्ता है? ये है सतुआ का। सतुआ का पत्ता। सखुआ। सखुआ। तेंदू पत्ता। तेंदु सखुआ के पत्ता। दसवन जे होते ना। अरे हाँ, अपना सब दिस जो होइ छै ने। हाँ, सागवान। सागवान के पत्ता। सागवान भी अलग होता है। अच्छा। सखुआ अलग आ सागवान अलग। पाँच गो, हाँ, पाँच गो छह गो लगेगा। हाँ, ठीक है। लेकिन पहले दो गो दे दीजिए। हाँ, पहला दूटा दियौ, दियौ दियौ, लगाओ ने। हाँ, कोन लगाओ। चूड़ा ई जे बाबा धाम के प्रसिद्ध छै इम्हर बासुकीनाथ, पूरा इएह चूड़ा भेटै छै। हैया भैया, कनि लेबऽ दिअ ने। ई सब चीज कतऽ भेटतै? इम्हर एलहुँ हेँ तेँ ने भेटल है। चीनी दोनों में रहते। हाँ हाँ, कनि कनि कऽ दियौ। आप कनी दो। दही तौल कऽ भेटै छै। हाँ, तीन गो दही, दही चीनी और तीन गो चूड़ा 150, एगो चना 160 रुपये। चूड़ा दही। हाँ हाँ, बस। अरे बाबू दो। एकटा आओर हेतै। तू एक आठ दे वैसे। नहि नहि, ठीक छै, अहाँ करियौ ने अपन काज, हमहूँ अपन काजे कऽ रहल छी। दही। अहाँके मैथिली हमरा सब जेना है यौ, मिथिलाञ्चल वाला मैथिली बजै छी। एतौ इम्हरे इम्हरो इएह छै। देखियौ, ई चूड़ा दही। आप खाइएगा ना बेटी? एक नंबर चूड़ा दही। हेलो, पहले खाना। चिन्नी। हाँ, दे दो। ओतै बगलमे दियौ ने भैया, हमरे छै। चना सेहो दऽ देबै बाबा कनि। चलो भला। हँ, चना सेहो दऽ देबै। अरे, दोनों दोनों मिला के। बस। आओ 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 आओ। अरे, चनो छै। चनो छै, चनो। इएह देखियौ, हमरा सबके चूड़ा दही भेटल है। तऽ चूड़ा छना खाउ ने। गेलै एहि तरीकासँ चना आधा आधामे सब्जी और चूड़ा आ दही। भैया, केहन छै यौ? स्वाद केहन एक छै? नंबर है, बहुत सुंदर। हैं? बहुत सुंदर स्वाद है। चलू, हम अपनो देखै छियै, अपने टेस्ट कऽ कऽ देखै छियै जे केहन छै, बेजोड़ छै कि नहि। दही एना ठंडा छै ने। एगो मिर्चाई देब यौ। एक नंबर। ठीक है भैया, बहुत बढ़िया है। घरों के चूड़ा दही से बढ़िया कह सकै छी। एक नंबर है। डिब्बा वाला हम सब नहि खाइ छियै। मिथिला के पूरा प्रॉपर छै, डिब्बा वाला केना खा लेबै यौ? बात ई पूरा नेचुरल छै। देखियौ, ई कोनो गंदगी नहि फैलेतै। जरा दियौ, गाड़ि दियौ, सबटा भऽ जेतै। डिकम्पोजेबल छै। आरामसँ खाद ताद जे बनतै, गंदगी नहि फैलेतै। और बता दी, ई चूड़ा दही और दू रंग के सब्जी हम सब खेलहुँ हैं 50 रुपया की भैया। 50 रुपया में। आ एहन दही घरो में नहि भेटल। नहीं नहीं, एक नंबर दही। एहन बेजोड़ छलै, मतलब शानदार। आ माटिक बर्तन में पौरल, माटिक बर्तन में। माटिक बर्तन बोला पत्ता में खेलहुँ आ मात्र 50 टका। हमरा सबके आश्चर्य लागि गेल ने यौ जे 100 रुपैआमे दू आदमी भोजन कऽ लेलहुँ बढ़िआँसँ। नाश्ता बढ़िआँ छलैए 100 रुपैआमे। नंबर, बहुत सुंदर। बासुकीनाथ के प्रसाद भेल अपन सबके ई। आ सबसँ नेचुरल, नहि कोनो प्लेट नहि स्लेट, दोना में खेलहुँ हैं। आ दुकानो पूरा नेचुरल। नेचुरल। माटि के बर्तन में सब चीज। आर के स्टॉक देखियौ यौ, वाह। हैया यो धात्री के अचार एक पथार लगे है। रुद्राक्ष ओरिजिनल, ओरिजिनल रुद्राक्ष। हैया देखियो ओरिजिनल भेटत। के जमाना के बाद रिक्शा जमाना के बाद। हाँ, ओहो हमरे दुआरे रहने बैसतो अंठिया दे दिए। चूड़ा दही के बाद रिक्शो पर पूरा अपना सब देसिए पर ध्यान दऽ देने छियै। पूरा ध्यान देलियै एकदम से। आ ई एक्सपीरियंसो मजेदार रहल। दोना में चूड़ा दही, मतलब हम तऽ नहि खेने रही, पहिल बेर खेलहुँ एहि तरीका से। पहिले बेर माटि के बर्तन, ओ दोना, सब चीज नेचुरल। नेचुरल। आ तकर बाद रिक्शो नेचुरल, जे पेट्रोल वाला पॉल्यूशन नहि हेतै, पूरा नेचुरल वाला खाना हम हल्का हल्का झिमझिम बारिश भऽ रहल अछि। मजा आबि रहल है। केओ ई रिक्शा बैसल है, पहिले के लोक सब, अखनका धिया पुता ई रिक्शा बुझै छियै, पहिले ई रिक्शा छलैए ई वाला। एहिसँ निकलि रहल छी हमसब के दर्शन कऽ लिअ, तखन अगर पानि भऽ जाय तऽ अति उत्तम। आनंद आनंद आनंद। हँ, ओ भेल अहाँके एकदम बुझियौ जे सार्थक भऽ गेल, से भऽ गेल हमरा सबके। एकदम पर झिसिया रहल है, कनि कनि कऽ होइए पानि झिसिया रहल है। आ भैया, अहाँ संगे मोन खूब लगलै। आनंद आबि गेलै, हम आनंद दुनू आबि गोटा एक स्वाद के आदमी छी, नहि चाय नहि पान, मतलब पान मीठा पान खाइ छलहुँ, एतऽ किछु नहि। आ कोनो दुनियादारी में नशा नशेरी वाला छी नहि, नहि तऽ 90% आदमी जे अबै छथि बिहारसँ झारखंड पूजा पाठ करै लए, 90% के बात कहि रहल छी, तऽ ओ सब अल्कोहल तल्कोहल पर लै फोकस छथि, कइए लै दै छथि, छथिन। बिल्कुल लै छथि। जे लै छथि जे ओहि लए चलू, ओतऽ तऽ फ्री छै, बिहारमे बंद छै। हम हमरा सब सबके बिल्कुल सात्विक रहलहुँ। सात्विक रहलहुँ, एकदम एकदम सीधा छी, ताहि दुआरे एकदम बचा कऽ चलि रहल छी। भऽ गेलै बढ़िआँ से। केओ दर्शन भेलै नीकसँ? मस्त मस्त, बहुत। एहि बेर लेकिन दर्शन ठीक है, बढ़िआँ भेलै। एक नंबर। आइ एतुका घुमौआ कते लम्बा रहै यौ, नहि इम्हर से उम्हर देखाइ नहि। रुकै नहि छलै। रुकै बढ़िते जा रहल छलै। सिस्टम मे छलै, तरीका से छलै। बासुकीनाथ भऽ गेलै, आब सीधा अपन अपन दरवाजा पर ध्यान देल जेतै। दही चूड़ा के जलपान भेलै। हँ, सबटा भऽ गेलै।